असगर की की करियै बाप रे अङ्गना करै छियै तऽ घर खीचै छी घर करै छी तऽ अङ्गना खीचै छी करऽके तऽ अपने छी नया नवका कनिया छी ओकरा की करियै दूरा दरवाजा अङ्गना घर बाहर माय। हँ। तू घर अङ्गना बाहर रह। की भेलौ जे? एगो बात कहियौ? कह ना। हमरा लड़की नहीं पसंद हो। देखी तऽ। कारी खुलखुल तू सब दहेज के लोभ में जाके करकिया से बियाह करा देला। हमरा तो शक होइए कि कहीं धियो पुता हो तो ओहो कहीं कारी कारी के बच्चा पैदा हो। एहन नहीं होइ छै। तू गोर ना छै ना, धिया पुता तोरा से हेतै ना, गोरे ना रहतै। बुझली? हम खुश नहीं छी ओहि कनिया से, बुझली? हमरा नहीं पसंद है कोई। देखी। तू सब कहली त आइ के बाद जबरदस्ती बियाहो शादी कऽ लेली। आइ के बाद एहन किछु नहि बजियै तऽ टोल पड़ोस में ककरो मालूम पड़तै तऽ कहतै कि बुझाइ तोही नहि करै छी कनियाके संगे ई सब। ज्यादा जे नसीब में रहै से भेलै, कोनो बात नहि छै। हाँ? कथी नसीब साबुन होतै? तेल क्रीम नीक नीक ला आनि कऽ दियौ, अपने मने लगतै गोरना भऽ जेतै। तू सब हमर नसीब के खराब कऽ देलक, जे किस्मत हमर खराब कऽ देलक। देखी। एते सुंदर लड़की देखने रहिए, गोर भूरा के रहे, पतली दुबली रहे, 5 हाथ लंबा रहे, तकरा छोड़ के तू सब दहेज के बुढ़वा कथा के लोग बुढ़वा रहते तो बुढ़वे के बढ़े सीधा कर दी की अंगना ये रुपया के चक्कर में कर हमरा एहन कर क्या कर लुठिया से बियाह करा दे। हम करे बाजार दी सब। बाजार अहाँके तऽ खैनी कटल करे रिबन नहीं जाइए। की भेल? देखिए सुनियो ना, नया नया की कहै छी बात। हमरा तऽ देह पर बुझाइए पहाड़ टूट गेल। की बात छै बौआ? की बात छै? लड़की देखे लगल छल तऽ आँखि में कथी भेल छल? पटल बान्हने छल? आँय, भरि दिन खाली खाय लगल छल रसगुल्ला मिठाई आ मुर्गा मछली। धीरे बाज ना, सुनते रे तऽ ई रे तोरा समस्या कथी छौ? आँय? समस्या की है? लड़की गरीबी है। सुनते कनिया की कहतै? हे कारी आ गोर से कथी होइ छै रे? रे भगवानी कारी गोर रहथिन की? नहि छथिन ना? कतौ एकरा मेला ठेला हम बाजार हाट लऽ के घुमि सकै छै जिंदगी में भविष्य? बाप रे सही जिंदगी में बाप। नहि घुमबै। हे? भगवानी बात ई छै कि नैहरा में बेटी चाची घूमै फिरै छै, रौदा लागल, हाँ तऽ कारी गोरनाठी रहै छै। आब जे ओ घर में रहतै सासुर में तऽ देखियै धीरे धीरे एकदम गोरनार भऽ जेतै, खूब सुंदर लगतै। आ कते बड़का खानदान में तोहर बियाह करेलियो या कते बड़का खानदान के सासुर हाँ, तऽ तोरा रुपैया चाही ना? रुपैया भेट गेल ना? आइ तऽ रुपैया लेकिन जिंदगी भर के ढोल तऽ तू हमरा कर देबे बांध देला बस। एते सामान, एते सामान गहना जेवर ककरो टोल पड़ोस में ककरो बेटा के भेटलै या? तऽ ओकरा हम की ए, करबै? रे। सामान एते रुपैया एते लोग देखे 2 टा लड़की एते देखे सामान। की कहते? कथी कहते? देखे तऽ की कहते जे केहन लड़का केते गोर भूरा के लड़की केहनो रहै छै ना, यदि तो कहबही कि नीक छै हमरा पसंद या तऽ अपने आप तऽ चल लागि जाइ छै। हम तऽ जिंदगी में नहि पसंद कऽ सकै छी ओकरा। नहि। तोहर सबके पसंद हो तू सब जानी। ए काल्हि के डेट में कुछो दे तो ओकर जिम्मेवारी तू लेबे कहीं कि रुपैया तू ओहि लेबे। दिन में किया बजली तू? हम कहने रही कि तू हमर छोट के कला जे तक प्रतिष्ठा नीलाम भऽ जात, गांव समाज सब दूर प्रतिष्ठा कोई नीलाम तुम सब भऽ घिरात। ओहि समय में जब मंडप पर घिरेते तऽ नीक लगती का? रे तऽ दिमाग लागल छै ओकरा में, कारी गोर तऽ भगवाने रहथिन। अरे गोर हैं? तोहर सबके पसंद हो तू सब। काल्हि के डेट में अगर कुछो तो ओकर जिम्मेवारी तू और तू हम। हाँ। हमरा बीच में कुछो नहीं कहि। देखी तऽ, देखी तऽ सारा दुआ काल खेल के यही बाप के कि जे तोहे ले लू ओकर बियाह कऽ के हम ले लिए तोहे रखिया की जाने कोनो चढ़ा वढ़ा तऽ नहि देलकै एकरा। हमरा लगैया हैं अपना ऊपर दुश्मनियो तऽ कम नहि अछि हैं? वएह ने, कनिया तऽ जहिया से एलै तहिया से लवरी कनिया के पहचान पहिने भेट जाइ छै। एकर तऽ बोलियो नहि सुनै छियै, एकदम धीरे धीरे बजै। हमरा नहि बुझाइए झगड़ो लड़ाइ भेलो। की करियै? की करबै? अगर टोला पड़ोस में ककरो मालूम हेतै ई छौड़ा के पसंद नहि छै तऽ दोसरे अफवाह उठऽ लगतै। अरे पसंद नहि छै तखन तऽ एगो एकटा आओर ने बात भऽ सकलैए। हँ। कहीं दोसरके पसंद कऽ लेतै तऽ सेहो ने बड़का समस्या अछि। हैं? नहि, एहन किछु नहि भऽ सकै छै। एहन जे रहितियै तऽ लऽ के चलि गेल रहितियै, अगला कदम उठा लेने रहितियै। खैर कोनो बात नहि छै, अबै छी तऽ ओकरासँ बतियाइ छी। ई सब कनिया के कान में नहि जा देबै बात। ना ना। हाँ, ओकरा तकलीफ हेतै। ना। कहुना कऽ कहुना कऽ ओकरा समझाउ। आउ ने तऽ अबै छी। हम तब बाजार से अबै छी। बतियाइ छी। देखिए कते सुंदर बियाह दान केलिए बेटा के, एते खुश छलियै। आ की भेलै छौड़ा के? केना कोनो बड़का तड़का देखी की भेलै नहि भेलै हमरा समझमे नहि अबै। जाइ छी मम्मी बतियाइ छी। कि सुनू ने यौ। की भेल? की भेल? एना मुँह किया लटकल है यौ? हँ? की भेल? कतऽ जाइ छियै? हम तऽ अहीं अङ्गना जाइ छलियै अहाँ कनियाके देखै लए। हमरा अङ्गना कथी लए? अरे तऽ कनियाके देखै लए जाइ छियै। नया कनिया जतै रहै छै ओतै ने जाइ छै देखै लए। से अहाँके माँ कते दिन समादो भेजलखिन लेकिन नहि जा पेलियै। अच्छा जाउ ने, देखू ने। कनिया सुनै छी जे गाँवमे एहन कनिया ककरो नहि छै, तते सुन्दर अहाँके कनिया है। कि खाक सुन्दर रहतै? आँय, अहाँ हमर मजाक उड़ाबै लए चाहै छी? यौ मजाक कि बेइज्जती करै लए चाहै छी? देखियौ तऽ बेइज्जती करै छियै, नीक बात कहै छियै तऽ खराब। हाँ, अभी सुंदरी है, इंदर के परी है। जा। बुझलियै ओहन टोला मोला में कोई नहीं है तते सुंदर है कंजी। ठीक है, लोग तऽ सएह कहैया जे एहन कनिया ककरो नहि छै। हाँ तऽ जाके देख लियौ ना। तऽ जाइते तऽ छियै, तऽ अहाँ एना किया बजै छियै? खोरछा बाजब नहि तऽ खोरछा कथी? कऽ। नया बियाह अहाँ के मजाक लोक उड़बै छी? कनकी देखियौ। हेतै के मतलब की? जा, कारी है कनिया देखै में लोग कहै है जे बेसुंदरी छै, अहाँ कहै छियै जे कारी है। नहीं, लोग कहै छै चांद सन के देखै में लगै है। हाँ, बढ़िया है चांद सन के। केहन तऽ हमर बात बाप बजै में अथी छियै? केलका, ऊपर से अहाँ टेंशन हमरा दऽ रहल छी माथा में। इहो सुननो है जे देनो नेनो बढ़िया केलक आ कनियो सुंदर या तैं घर आदमी भरि के। देन है, लोक धन के धो धो के चाटते, सौदा जिंदगी भर के होई है। तऽ किया कनिया नहि नीक है? केहन बात बजै है देखियौ तऽ। वो हमर माय बाबू के पसंद है जे अभी कैसे अहाँ सब जाके देख लियौ, हमरा टेंशन अभी एते खुशी रहतै जे की कहे नया बियाह। लाउ ने माटी। पहिने कहऽ पड़ै छलै टोल पड़ोसके छौरीके कि हमरा माथमे ढील देखता, माथमे हमरा ढील देखता, नहि कोनो देख दै छलै। हेरा आबै छै ढील, आब नीक जकाँ हेर गेलै। चिन्ता से तऽ भगवान हमरा सब लूरके पुतोह देलकै, सब एते दिन किछु अकेले करऽ अबै छलखिन ने छै। माय, ताहि दुआरे आब चिन्ता नहि करथिन। आब कोनो चीजके भार नहि पड़तै हुनका, कोनो चीज लए शौक चिन्ता नहि करथिन। बेटा पुतोह बेटी पुतोह भगवान किया मांगै छै लोग? हाँ, घरके फूल होइ छै पुतोह बेटी बेटा। ए आ ने बैसू ने। हँ, बैसै छी। की हाल समाचार? ठीक छै। कए दिन इएह समाज देलखिन तऽ काजसँ फुर्सत नहि होइ छलै, बुझल छै? कनि कनि हँ, कनिया देख पहिने आबै वाला छियै। बात थोड़ी छी कि लोग जाइ छलैया टोल पड़ोसमे कनिया बहुरिया देख। आब तऽ ओकरा हकार पठाबऽ पड़ै छै कि हमरा ओतऽ पुतोहके हमरा देखऽ आयल। ई तऽ परतर छी, ई तऽ पैंचा छी। अहूँ अपना बेटाके करब तऽ हमहूँ अहिना नितरायब। हमहूँ नहि जायब, हमरो 50 बेर बजाबऽ आयब, समाद पठायब तऽ हमहूँ जायब। आइ हमरा बेटाके से तऽ बात अहाँके नहि छै बेटाके। बुझलखिन? आ बिना कहने चलि एतिहन तऽ कहितथिन, बिना कहनो चलि गोर लगियौ ने। तऽ कोनो चीजमे तऽ टोल आ दर दियादमे लोकके जसे नहि रहै है, से पहिले कहत आयल तैयो गेल। गोर लगियौ, गोर लगियौ चाचीके। बुझलखिन? सोहागवती रहू। आओर सब कहू। आओर सब ठीक छै, ई सब पहिने ठीक छै? वाला समय आब नहि रहि गेलै कि लोग दुख सुख से लेके आ नीक बेजायमे जाइ छलै अपने से बिना बजेने। आब तऽ पालकी पठाबऽ पड़ै छै। नहि तऽ पालकी के बात नहि भेलै, अपने लोकके घरमे काम काज रहै छै। आब हरदम जे से करतै से तऽ नहि हेतै। तऽ कहलियै देख लए तऽ एलियन नहि, हम तऽ नहि भेलै जे नहि एलियै, से पहिले कहू। आइये तऽ बेटा बेटी दुनू जवान भऽ गेलै, अहू बेर बियाह करबै कि अहिना निठले रखबै? केहन बात बजै छथिन? पढ़ै लिखै नहि नहि, एक एकटा के निमाहत तहने होइत, एना अरे नहि तऽ होइत। सुनत ने, पढ़ै लिखै वाला बच्चा सब छै तऽ पढ़तै तहने ने करबै। हमरा तऽ भगवान ओकर पूरा हेतै तब ने। एकटा बेटा एना देने केना यऽ करबै? से ओकरा पहिले आगाँ कहू। पाछा भाय बहिन नहि छी, तऽ हम सोचलियै हमर कुल वंश केना चलत, तऽ कऽ देलियै। 2-3 साल बाद बाप कहै छलै 2-3 साल बाद करबै, हम कहलियै ना, एगो बेटा यऽ, हम कऽ ले पोता पोती हम केना अखन नहि करबै, हम 5 साल के बाद करबै, बुझलखिन? अभी केला बियाह कऽ दियै? बियाह करू, कऽ दियै तऽ अहाँके पढ़तै चारि लिखतै टा नहिये यऽ। ने। 4टा यऽ तऽ अहाँ करब अपन 2 साल 4 साल बाद करब, हमरा के तऽ तऽ कनि कनिया देखा देथुन ने, जेबै अपना घरे। आब अयलियै तऽ बैसू ने तऽ देखा दै छी। किछो खाइ पियै छी छिटते नहि बुझाइ, गैस बनि गेलै। कनिया ये, सुनू ने, की भेल? आँ, उठू उठू तऽ। केना मन होइया? आँ, मन घुमैया। मन घुमैया? माथामे चक्कर दैया। ठीक छै। सुनू ने, तबियत कनि खराब भऽ गेल कनियाके, अहाँ जाउ, काल्हि खना तऽ देख लेब। कोनो बात नहि छै, कोनो बेटी छै जे सासुर चलि जेतै? आयब। ठीक छै, हम जाइ छियनि, बुझलखिन? ठीक। सुनू ने, केना केना मन होइया? माथामे चक्कर दैया, मन घुमैया, मन केना नहि अंदर से मन होइया चटपट चीज खेती किछु। एना होइया कि जानी बुझिया अलै तऽ बुझाइ कतऽ देलकै, नजरिया देने होतै। कोनो बात नहि छै, चलू साँझमे की करब, राइ जमाइन निमूच देब अहाँके। नया नया कनियाके अहिना डाइन जोगिन सब रहै छै भीड़ल, टोन जादू टोना चलबैत रहै छै आ गैस बनि जाइया। आँय? हो गया। गैसके दबाइयो हम मंगा देब, कोनो बात नहि छै। चलू घरमे चलू। की भेल चाची, कहाँ जाइ छियै मनमनाइ? अरे कहाँ जेबै? अहाँ सब कतऽ जाइ छी? कनिया देखे जाइ छियै। कनिया देख? हँ। ककर लाली के जे पुतोह होइले हन मंगराज के जे कनिया एलै। कथी जाइ छी कनिया देखै लए? की भेलै यहाँ? हमहूँ गेल छलियै बुझलियै। लोक सब तऽ कहै छै जे एहन पुतोह ककरो नहि गाँवमे एलै हन, से पहिले कहू। किया जे चाँदे उतरि कऽ, लेकिन कनिया के चालि जे है छुछुन्नर से की कहू। हम जे गेलियै हन कनिया देखै लए, अभी तऽ हमहूँ गेल छलियै कनी देरमे। हँ से कनिया उल्टी करै छै है, बुझलियै। अहाँ झूठे कहै छियै। झूठे केना कहै छियै? गड़बड़ कनिया छै बुझलियै। की सब कहै है चाची? हमरा तऽ कनियो नहि देखऽ देलकै, कहलकै जाउ दोसर दिन आयब बुझलियै। आ घर लऽ गेलै। छै अथी छै कथी छै? होतै सेहे है। सुन्दर कथी छै? एते एते कनिया उल्टी करऽ लगतै यै, से पहिले कहू ने। तबियत खराब होतै। हँ, तबियत खराब भऽ जाइ। एहनो तबियत खराब हमरा सबके नहि बियाह भेलै, हमरा सबके नहि अबै छै कनिया बियाह कऽ, से पहिले कहू तऽ। एहन कनिया कतहु नहि, जे बड सुन्दर जकर नाम होइ छै ने से सबसँ खराब होइ छै बुझलियै। कहै छै चाची। की कहू, हम तऽ देखलियै से हमरा आश्चर्य लागि गेल, एतेक बड़ाइ करै छै। कथी हम से जे आइ सब कनिया के बढ़ि कऽ देखे कुछ लगता नहि। जाइ छी होने कनिया के नहि नहि, सुनू ने, अहाँ देखब गजब। हँ, जाइ छी बुझलियै। हम आ हमरो बड़की चाची बजेने छलखिन, हुनका लगमे हम जाइ छी। ठीक छै, देखबै जे कनिया के केहन चाल चलन छै। ठीक छै, चल चाचा, गोर लागै छी। खूब खुश रह। अहाँ जाइ छली हम। तऽ जा ने तऽ। कनिया देखे ला। कनिया देखै ला? हाँ। आ जा जा, तो नहीं देखला कनिया नहि, के? कते बाप रे, कहली बड़ जाइ छी, चिकन कते दिन कनिया तक हिनका कहै छै चलू रे जाइ छी चलू। देख लेबै ने। हँ। तऽ जा देख लिह। चाचा, एगो बात कहिया? की? कोन कह। छै तोहर कनिया दिया? हमरा कनिया दिया? हँ। अच्छा अच्छा, अरे ओ तऽ पूरा गाम में सब कहै छै कि कनिया बड़ चिकन अहाँ के लिए। हँ। हँ। आ नहि, कुछ आर बात सुनली। और कथी सुनलह? ओ चुगली काकी नहि है, से कहै छलै कुछ कुछ। चुगली काकी? हँ। की कहै छल? कहै छलै उनती उनती भरे होइ छल बौआ ओ कनिया के। ओ भऽ सकै छै गैस तैस भऽ गेल हेतै तैं उल्टी जे छै। ए, कुछ आरे बात कहै छलै हमरा, हम तऽ विश्वासे नहि करै छलियै। और बात? हँ। कथी कहै छल? कहै छलै उनती किया होइ छै अभिये आँय, कई दिन बियाह के भेलै, उनती भऽ है होते कुमार उमार वाला, से कहै छलै। ए। सही कहै छिया, पूछू हमर घर वाला से। मुँह सम्हारि कऽ बात कर। एहे चलते अहाँके नहि बतबै छली, आ बतबै छी तऽ कहै छै मुँह सम्हारि कऽ बजू। ए। कहै छलै तें ने कहैया। जब झूठ फूस के कहब अहाँके। छुट्टी हम कहूँ। ओ ओ चुगली मौगी जे छै से। हँ हँ, आ जानै छियौ केहन है, पूरा मोहल्ला में हल्ला कऽ देत, से नहि जानै छियै। मैं तऽ ओ की कहै छलै जे हमरा कनिया के जे छै से नैहरे से पेट छै। हँ। हँ, आब बुझलियै। ए? आ जानै छै पूरा मोहल्ला में हल्ला कऽ देत तऽ की कहता, नाक कटि जेता। एखने हम जाइ छी कनि बात कहै छ। हँ। ओकरा एते हिम्मत भऽ गेलै या एतऽ कनियो देखै लए गेल हैं, आ सौंसे गाम में जे अब्बा फैला रहल जे हमरा कनिया के पेट में बच्चा छै हैं, अखन तऽ ओकरा बियाहे हम केलियै या। हँ, ओहे ने हम ए? कहै छलियै, हम कहलियै, जाइ छी कनिये देख ले, की जा ने जा ने देख लिअ। अच्छा, तो जा तऽ हमहूँ अबै छी। ठीक छै, चलू। न बरसात अबै छै, पूरा पात सब झड़ झड़ के सब मिला। हे, की भेल? सुन सुन सुन, कनिया देखै लए ओ राम वृक्ष के कनिया जे छै चुगली। हँ हँ। चुगलिया ही नहि छै? हँ, नहि देखा देलियै कनिया के। हमरा पेट में गैस बन गेलियै कि की कि उहे धोचिया कऽ देलक से नहि जान। हे भगवान हे, ओ तऽ पूरा गाम में किछु आओर शोर कऽ देने छै। ओकरा अभी ते शोर? हँ, सौंसे गाम में सबके कहने फिरै छै हाँ। कि कनिया देखऽ गेल छलियै या बैसले छलियै कि तखने जे छै से कनिया उल्टी करऽ लगलै, ओकरा पेट में नैहरे वाला बच्चा छै। ऊ मौगी? हाँ, दोसर के हाँ? बच्चा छै। ओहि धोचिया के अबिते तऽ हमरा पुतोह के नीक रहे, हमर पुतोह से ओकरा पेट में दर्द हुआ लागल, माथ घूमऽ लागल, उल्टी हुआ लागल। आ ऊ डैनिया के अबिते हमरा घर में उड़ी बिड़ी लागि गेल, आ ऊ एते बड़का उधवा उठेलक हँ कि हमरा पुतोह के नैने खदीर छै। अरे, हम हाँ? अबै छलहुँ ने हाँ तऽ ओ विशंभर के पुतोहु नहि छै? हाँ हाँ। ओ हमरा भेंट भऽ गेल, वएह कहलकै कका एना एना बात छ। तऽ ऊ तऽ नहि आयल छलै कनिया देखऽ? कहलकै जे ओ जे छै चुगली काकी नहि छै? हाँ। ओ सौंसे गाम में एना एना प्रचार केने फिरै छै। हम दोसर मौगी नहीं लागी, टांग ढकेला में हम आगा रहै छी। करे टांग जाउ तऽ ढकेला अहाँ। में। जा। नहि, नहि, अहाँ जाउ। अहाँ कहब तब जायब हम तऽ जाइ अहाँ छी। जाउ। नीक जकाँ ओकरा सरसरबै धोची। अहाँ जाउ तऽ हमहूँ चलू। अच्छा, अहाँ जाउ जाउ। ये बौआ, कहाँ जाइ छियै? की भेल भौजी? अहाँ जाइ छियै कनिया देखे ला। तऽ जाउ ने, देखियौ ने। ए, कहाँ जाउ देखे ला? कहै छलै जाइ छै देखे ला, हिनका कहलियै चलू साथे देखे ला। आ एगो बात सुनली। एगो बात सुनली की? गोसाइबे नहि ने हमरा पर। अरे कैला गोसेबी? इहे ना कि हमर कनिया पिरसियाम है, करकिया है, इहे ना। देखी करकिया है तऽ की भऽ गेलै, भगवान के देल है, अपना हाथ में थोड़ी है। हाँ तऽ और कथी और सुनलियै? कुछ सुनली। कथी? चुगली काकी नहीं है। हाँ। से कुछो कुछो अहाँके कनिया बारे में बोले छै। कुछो कुछो बजै छलै? हाँ। कथी कुछो कुछो बजै शायद छलै? गेल छल देखे ला अहाँके कनिया के। हमरा नहि पता, हम तऽ घरो नहि गेलियै, आब जाइ छियै घर। सुनलियै कनिया अयबे कलकै आँय। हाँ। हुनका बौआ अहाँके पेट में। है अहाँ बता भऽ गेली। है उनती उनती भऽ छै। अखन तक ओकरा तर हम सुतबो नहि केलियै हन। सोहाग रात केकरा कोइ सोहाग रात नहि मनलियै, केना ओकरा बच्चा भऽ जेतै? ये तऽ अहाँ जानबै सोहाग रात मनैली कि नहि मनैली? कि हम हाँ? गेली देखे ला अहाँके घर में। तऽ बच्चा केना भऽ जेतै? हम की जाने, कहै छल माथा तऽ घूमे है, चक्कर उक्कर आबे है, खट्टा खाय के मन करै छलै, से कहै छल कनिया। उल्टी बाप रे भेलै। बाप। तऽ ई बात हमरा कहाँ पता है? अब हम की जाने, ओहे जाइ छलै हम दुनू कनिया कनिया के देखे ला। कहलक तैं ने हमहूँ सब कहै छी कि हम तऽ अपना पेट से लै छी बात, अहाँके बोलै छी। हाँ? हमरा कुछ समझ में नहीं आवे। अच्छा ठीक है, हम जाइ छियै घर तऽ हम पूछबै ने अपना माय से कि बात सही है कि गलत है। अब अहाँ जानबै, अहाँके चल माय लड़की जानबै। देखे कि जाइ छोड़नी? नहि, कनिया देखे ला जाइ छलियै। जाइ छी हम पूछे ला पहिले। अच्छा ई कहू, ई कहू जे हम की बिगाड़ने छी अहाँ? तऽ कथी भऽ गेल? की बिगाड़ने छी से कहू। पढ़ल कह तऽ सब दिन क्या क्या रंग रहि गेलै? कोनो धोखा धोती नहीं चाहे छला कि हमरा मंगला के माथा मौरी चढ़े। आब हमरा पुतोह के उद्वास करऽ लागल। पहिले बेटा दिया कहै छला जे हमरा बेटी के ओढ़नी घिचैया, हमरा पुतोह के घर में ढुक जाइया। हां, तऽ हमर बेटा घर घोड़ा छलियै के ढुक जाइ छलैया। आब तऽ दोसर के बेटी के आलिए पुतोह के, तऽ ओहो केकरो बेटा के मुंह में हाइक दै छै, केकरो केकरो साय के मुंह में हाइक दै छै। के हाय ने होत ना कले बोले छै से पहिले कहत ना। किया बोलै छी? अहाँ नहि बुझै छियै। अहाँ नहि बुझै छियै। गाँव में ढिंढोरा पीट नहि जाइ छियै। मंगला के बाप के पेट छी, मंगला के बाप के पेट छै, वएह ढीर तोरा घर में रख के, तोरा हरिया में रख देबै, तोरा भंडार के लोल में रख देबै, तोरा भंडार के करे छी खाबे, तवा पर खनका छै खाके, तवा पर खनका छै खाबे। साबुन खा के ना ले अपन मुंह से के साबुन खा के ले अपना बाजार खाइ तो लखवा धरै छै, फुट जतौ ओइमे, बुझलिही ना? बाजार बना के मूर्ति बन लगा के मूर्ति मूर्ति बना के घुमै छै, देह जाइ छै। के करो तोरा के ना डाके लगै छै, डाके लगै छै, डाके के लगै छै। लाठी निया गे, हमरा पूजा कर नाच के ले तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। आ घर में नहीं बाबा, घर में रोड पर साड़ी खोल खोल के तोरा खोल देबो, तोरा के मौज में तू देख ली। घर के नुआ खोल देबो, रंडिया कहा के तोर भर गांव में लोग एकरा। कहाँ गेलियै ये? कहाँ गेलियै? की कहै छी, माय नहि छथिन अपना। माँ ने तू पहिले दसो, इधर आ, इधर आ। ई पहिले बता केकरा से मुंह काला करा के रहन गे? केकर ढील पेट लऽ के हन? बाज लगा, बाज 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 बाज। केकरा से ढील पेट करा के ले? बता बता तो, केकरा से ढील, बता केकरा से ढील पेट करा के ले? बता बात, केकर वाला बच्चा तेरा पेट में पड़ रहल हो? बाज। एक तो शकल तोहर देखे में काला लग रहल हो, ऊपर से तोहर दिल भी काला, तोहर आत्मा भी काला हो, सब कुछ काला हो। कन क्या कर लुटिया, केकर वाला ढील पेट करा के ले? बोल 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 लगे, बोल बोल तू, बोल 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 जल्दी। बताय तू ही रहबा कि हम ही रहब घर में? तू की बुझली? ए, की की की? हाँ? कथी कहला छै? तू चुपचाप रह बाबू, तू ही इस फसाद के जैसा तू ही। की भेलो है? की भेलै? केकर कहाँ ढील पेट करा के एले हन? तू हमरा माथा पर तुला के हमरा थोप देला? हाँ? अरे लोक जे कहतो जे कौआ कान लेने जाइ छौ, तऽ पहिले कान के देखबी कि कौआ के किया हाथ नहि फिर। कथी कान लेने जाइ है? पूछा तू एकरा से, एकरा से पूछा केकर वाला बच्चा पेट में पल रहल है। अरे ओ बच्चा तच्चा नहि छै, अरे गैस तैस पेट में भऽ गेलै ना। गैस तोरा कहने बनि गेलै, हाँ? आई लगै हैं? तोरा जे छै ना ई चुगली काकी जे आयल छलौ है। चुगली काकी हमरा नहि, चुगला काका कोई नहीं ले कहै ले। की बुझे? एकरा पूछा, एकरा से बात बात। ये ए छड़ा, बात ना। हाथ नहि उठेबी। हाथ केना उठेबै? हाथ केना उठेबै? ओकरा बात ओकरा। नहि नहि, केना तू बुझै छै एकरा पेट में बच्चा हम छै? सब बुझै छियै। आइ तक हैं? हम एकरा देह टच नहि केलियै, जे से बियाह कऽ के लेतै। नहि नहि, तोरा पसंद नहि छौ तैं तू एकरा पर गलत आरोप हमरा लगा नहि रहल हमरा छी। तऽ ओनाहितो पसंद नहि, ऊपर से पसंद तोरा पसंद से रखने छलै घर में, तऽ हम रखबो नहि करती केकरा घर में। नहि रखबी? नहि, पहिले ओकरा पूछा। कथी पूछिए? आइ बोल। है रुका ना तू। है कथी रुकिए? है रुका ना पहिले। है कनिया, ई जे कहै छै से सच बात छै? है जा, की भेलै? अरे एकरा मारे ले बल। कतला मारे रे? मारबै तऽ की कराती उतरिया? ले बे चुगली हैं? चुगली काकी वाला बात। हाँ। केकर कहाँ पाप पेट में लके बौआ रहल है आ हमरा चानी पर ठक सुन ना सुन ना ओए धोती के तो इज्जत उतार रखलिए रे रे ओकर तो इज्जत उतार देलिए आब उ रास्ता पर कहीं धरा जाए तकरा बाद ओकरा नीक जकाँ ससारबै, नीक जकाँ। से सब हम कुछो तू नहीं ओकरा के मर्जी बौआ, ई सब बात जे लोग सुनतो तऽ हंसतो। सुनते कथी? पूरा गांव में हल्ला भेल तब सुनते कथी? वएह लिअ, कऽ देलक ने पूरा गाँव में हल्ला कऽ। उहे मंगरौनी कैले है भर गाँव। हम कुछो नहीं बता- उहे भैया कटनी भर गाँव कैले छी। बाज के कर वाला बच्चा हो। सुनू ना। हाँ, के कर वाला बच्चा हो, बाज। ये ठीक है धिया पुता छै, हमरा कहू ना। अहीं पुछियो, हम केना पुछबै? अहीं पुछियो। हमरा कहू ना, अपने बात की सोच के बियाह? हाँ, हम अपना गांव में एगो लड़का से ही प्यार करे छलिए। बाप रे, देखली ही। चुप ना। कते दिन के छी? हमरा नहीं पता है, लमसम एक महीना के। अरे बाप। देखली ही। चल, घर से निकल, घर से निकल, घर से निकल। फिर तो छोड़, छोड़ ना, छोड़ ना। ये आदमी ना घर में। आब हमरा सुने के बात नहीं। एक तो नहीं तो हमरा नहीं पसंद था कर क्या कर लुटबी हमर से ई क्या कर के हम में लोग के पाप में लज्जा निकाल के घर से। ए, ना के वो इज्जत प्रतिष्ठा के फिर तो एकरा घर में लगा छो, निकाले ले यहाँ से। कमे दिन के छी, रह दहु ना। हम मोहन काज नहीं पास, दोसर के बच्चा के हम कहियो ना बना सकै छो। निकाल एकरा घर से, निकाल। लोग के कहिए कि हाँ हम कतऽ जाइ छलियै? हम एकरा हम मोहन काज नहीं कऽ सकै, तू करबा बियाह कर, रखा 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 तू। हम नहीं रखबै ई औरत के, हम नहीं रखबै। पूरा टोला समाज ना जान जाता तो जाने जा ना, कौन सा बात है छुपल है? सबके पता चल गया है। सबके निकालेगा घर से, निकाल, नहीं तो हम ये जहर मोर खा के मर जाऊं, फांसी लगा के मर जाऊं। निकालेगा घर से। बहुते समय ना होइ छै बाबू। तू निकालबा कि नहीं निकालबा? सुन ना रे, जे भेलै से भेलै। हम कुछ नहीं जाने। चल निकाल, निकाल एकरा घर से। जे तोरा नसीब में आयल छलौ। हम कुछ निकाल, निकाल, चल निकाल, चल निकाल, निकाल घर।